अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी। देखै छी बुढ़िया के गेल सुतल छै, देखै छी छै पूरा कुटी कते कथी माल जाल के खिएबै। कनी बुढ़िया के जाओ देखो तब सुतले रहते, जाओ देखो तब सुतले रहते, कुटी नहि काटे बुढ़िया के। तब आय महारानी बड़ नीक से सुतल छथिन ना, कुटी के काटतै? आय किया ने एक मुट्ठी काटि लेलक? आहा, के नहि कुटी कहिया के मर सारा लोग मरला जरला लोग। की करबै, देहमे शौक बुता नहि हेलो लगैया। चलो तो कुटी काटे लो। हँ, तऽ हरदम सब दिन हम ही काटै छियै, एक दिन तोही काटि लेबह तऽ की? कुटी काटल ने जाके, चलो तो ना उठत ना। नहि मानतै ई, हमरा से कुटी कटेतै भरि साल। कल उठै ला कपार दुखाइया। जाना जाना, एक रति काटि लिअ तोही जाना। बेसी ओथी कर जब तो तब गजब भाई कनी बुढ़िया के गए कुटी काट तोरा कहत ना। कपार दुखाइ छै। हां हां, कपार दुखाइ छै। सर्दी अते लगल छै, जाना 2 मिनट काटि लिअ, 2 छींटा लगा दिअ, जाना। चुपचाप हमरा कुटी काट दे, काटो काटो ना। कते ढिठगर कनिया छै गो। जल्दी कुटी काट ना, लाओ ना। केना केना एकरा जिद पकड़ि लेना छै, कते जिद पकड़ि लेना छै, हमरा पे ई लागि गेल छै, हैं? कुटी काट दो जल्दी, कलो ना। कुटी काटि के लगा ये कोन कुटी देतियै। कुटी ना जा माल जाल के की करबो? माल जाल के जल्दी कुटी काट के माल जाल के लगाबो जल्दी। बाप रे, ई तऽ सौसे नहि तऽ हमरा आर अबै सौसे छै। ना, माल जाल के जल्दी लगाबो तऽ जल्दी घूर धोया से कर दे तो ने घर छाड़ दे से दे आदुन खबर बन, बुझल की न सुतल। सुतै लए? हां। अरे बाप रे बाप, कह महारानी तऽ सुतै लए जाइ छै। बेसी नहीं बनल तऽ कते लाथ करेला। महारानी सुतै लए जाइ छै, हम कुटी यार काटि बैकनी कऽ बुढ़िया के यार सब के तो लगेबै, खरड़बै, बहारबै, सफा कए देबै। महारानी महलमे जाइ छै आराम करै लए। जल्दी लगा तुम, बुझल की? बाप हाँ? रे बाप। जान तो बूढ़ कने बूढ़ छथिन ना, जमाने छथिन ना, काम पर देव बड़ा खसन छन। हां। ए जमाने छै तकर मतलब की? हैं, हम काम करते करते मरि जेबै? हैं? आहा, हम काम करते करते मर जेबै? हम जे काम करछौ तो से हैं? तोरा तऽ पुतोह बना कऽ आनै छै राजे काजे करै लए ना। राजा कह कला एको खाल दल ना तो जल्दी कुटी करके दतुन पहिले कह जज मार देला, बुझल की ना? हम जे सुतले, बुझल की? बाप रे बाप, गौ शासन कते छै। हैं, ई पुतोह तऽ हमरा लगै छै जेना नाकमे नथिया पिन्हा देतै, घोटो घोटो पानि पिएतै लगै छै। हैं? की करबै, नहि काटबै ओ छौड़ा कहतै जे हमर माइएके दोख छै, माल से भूखल रहतै, हमरा देखल जेतै? हारि कऽ तऽ काटऽ पड़तै। ओ गेलै घर, ओकरा कोन छै? काटै छियै, लगा दै छियै। काटबै नहि, कोन ठीक छै? औरो छै अङ्गना घरमे रहै छै एको बेर जे अङ्गनाके बात बुझतै? ये हाँ। ये हाँ हाँ। में आ गई मार उठबा छै ओकर ओकर घर छै ये। हाँ हाँ, सुतै छियै तऽ बोलौ तऽ। ये उठू ना। कथी कथी भेल? माल जाल नहि रहतै यार। दुईटा माल जाल आ 2 सौस पुतोह के नहि होइ छौ? हाँ, छोटको काममे उठबैत रहै छी, एक रति सुतै छियै, ओंघी लगल यऽ अखनी हमरा। हम करबै काम? तब के करतै? अहाँ बैसा लो आइ, माल जाल नहि रहतै यार। हमरा से हाँ? बड़ी हरामी अभी तू, तोरा कहै छौ जो ने तोरो के काम करिए तऽ हमरा सुतऽ न दे। तुमने काम करे मर जेबै यार। हाँ? मरि जाइ छी? वएह दुईटा माल के काम करे में तू मरि जाइ छी? वे हाथ दिन काम बचा ना, घर काम नहीं छै। नजर पर चढ़े न रहै छै, एक राति सुति रहै छै तऽ बाप रे, दुनू टा के अंगना में और लगैत रहै छै। जो ने बुढ़िया छै तो यहाँ छी, दुनू गोरा मिल के करिया। माल जाल माल जाल काम हाथ बाल गेल देखबै रे, आलू खेत के देखला? आलू में सही सबटा खा गेलै, छुछे लतिये टा छै। सही के अहाँ के जाओ, आलू के करी पड़े तऽ दाबी जाओ ना जे मम्मी में माथा नहीं खराब करना तऽ हम दिया लगबो चमेटा, कोई नहीं काम देतो से हम कहि दै छियौ। जो अपन काम करिए। उठू ना। तोरा कहै छौ, नहि बुझै छी बात? आ, उठू ना, उठू ना। ए उठू ना। कहै छौ जो ना, तू जो ना काम करिया, माथा नहीं खराब कर। अहाँ खाली सुतल रहबा, सुतल रहबा। नौकरी कैसना छियौ हम? हे। आ हम नौकरी निकाल लेना छियौ हम सबटा। नौकरी कर छी? तब के कैसना छै? हम कैसे नौकरी छोड़ दे? माल ना भूखल रहता, माल तो भूखल रहता है ना, अहाँ के रहता ना, ना मना बुलिया छोड़ रहता दे ना। छोड़ दे, भुगले रहते। हमरा सुत दे। सुत हो का चल रहा बुझलियै ना जा जा फेकटनी बुढ़िया के हम देखा देब रंडी बुढ़िया के सुतल रखो के आब अना करता जाइ छियै कुटी देबै ने लेरू आओर के माल आओर के ला छबे कल सा कुटी काट देलकै देते हां जो ओना के ओना के ओना गेलै के ओना गेलै हां एटा ओना लगे ओना गेलै ये ला ला कुटी ले लो फेकटनी बुढ़िया था देखा में केन खोखरा सब खा ले जेते खा ले थारी के अब ला रखा सकलै ये जता लागे अंगना जता अंगना जते खाना ये बात क्या तो मंदर आखरा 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 नुरुटा खेला पा हम क्या देबै काम कर ना त काम कर ना त ना छौ खा ले थारी के खा छी दे खोखरा संग भेल छ मोटा हमरा हैं अरे को दे ना से प्रसिया कर या से पुतो या से सो से कर देलो कड्डी बुढ़िया त दुनु मार देला उ जा दुनु मार मार देलक हमरा पर खसुनिया नहीं त रंडी बुढ़िया नहीं त किया मर गेल छ क्यों मर गेल छ ना काले छी हां ले रानी का दुनु हमरा मार के खाइ दे हम तो जा हम तो छोड़ दो चला कर ना मर के उठल गेल या कि जाऊ ना पुता ना तो कोला काम कर कर काम जाइ छी रे उठ ना रे उठ ना कथी ले हम जाइ छी गे हाँ तोरो के दुनू सास पुतोह नहि जिया देबी हमरा गे नहीं रे कोटा केस रहलै कबार में कते तोहर बोरिया हमरा गैर बात दै छै कथी ले गैर बात देलको से हमरा कहता हरदम बात कहनी कहते रहै छै एको बेर बात कहनी कहते रहै छै तोरा आर के एके मनुष्य नहि हेबी तोरा आर के गे एते दुनिया में लोग छै नहि देखै छी केना खाइ छै केना जियै छै गे एको बेर लोग नहि कहै छै हमरा केना के लोग नहि कहै छौ गे ओहिना अखनी फेर से जवान भेली तू गे हैं बूढ़ जकाँ लगै छै एको रति तू गे अपना मन में विचार करी तऽ कोन चीज के कमी केना छौ हमर बहुरिया कमी नहि ज्ञान छै तऽ की करबै कामे करैत करैत हमरा नौकरे नहि तऽ मारि देतौ नौकर मर जाइ छै काम करैत करैत मर जाइ छै ले काम तोरा बड भारी लगै छौ तोरा कर हम अपने करबै दूटा माल जाल के काम तोरा के नीचे से खोय आ सूत आराम कर बुझि गेलियै तोरा के बात अरे खो तऽ जो काम अपना करे वाला सोहो काम नहि करतो आब बड़ नीक लगै छौ वएह काम बड भारी रहो तोरा ने हाँ? हमरे टा कहै सब छी हैं? सबके सिखल के पढ़ के ना हैं मना के मार सिखल के ना खम का ए, तू घोड़े पर चढ़ल रहे छै हर बात किया मन तोहर के चढ़ल रहे छौ सिखल ना खम अपना के तोला के मार हैं कहुना के मारा की कहल के तोरा दे बोलो सब झूठे पूछो खुद कहल का अखनी हमरा उठलिए ना तोरा आर के सुता देबी हमरा नीचे से एते हम सुतल छियै भरि दिना हम थाकल रहै छियै कोनो साहब के एक रति आराम करै छियै खेलियै दुनू साउस पुतोह बुझि की पड़ै छौ पहाड़ के तोड़ि के राखि देलियै भनसा कए के दुइ कर खाइ छी ओहिके बाहर कोनो काम फुरै छौ शर्टिंग शूटिंग मे देखी तऽ दुनू साउस पुतोह के आइ नहि रहै छै गाममे बेटी पुतोह हाँ? खा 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 हेतै खाइयो सिंगार पेटार में कमी नहीं होना चाहिए काम में चाहे कुछो करे पड़े नहीं करे पड़े कोनो बात नहीं छै तोर के खाली बनैये छनैये में आबू लगैत रहै छौ हाँ ले कर काम हमरा पता 3 घंटा से यसनो पाउडर ये गाल में मारैत रहै छी तखनी गरू नहीं लगै छौ रसमा पाउडर मारै छी आखिरी छोटका काम कुटी सानी देला दूध खा ले केन छाल ही ऊपरे तो कुल्हे बचा वेल वेल के खा लगे छी क्या हम खाइ हाँ? छी हम खाइ जी छी के एहन पातर छ काम करत गरू लगे छौ हमरा खाली छाली। जैसे हमरा सोया झाटा मुंह नहीं चमका त धले चमड़ा दो मुंह के। हमा खाइ छियै हाँ ई खाइ छथिन नहीं भेलो भरतार के दै छौ नहीं भेलो तो के भरतार आब वो खाली कर नहीं जा सके जो लगे अंगना के ई सब केना के की करते नहीं करते सब दिना हम घरे में रहबै हर बाहर नहीं जेबै कहियो कमबै ला ई दुनू सास पुतोह खूना में उठा देते मरि जेतै कहियो लड़ाई करैत करैत महसूसे नहि करै छै हम बूढ़ भेलियै आ ओ महसूसे नहि करै छै हम पुतोह छियै गामके तऽ हम केना करबै जा मन खराब कए कऽ राखि दैए तहिना ई छै तान नहि रहै छै तहिना ओ तान नहि रहै छै एकोटा कोइ लवे नहि छै हम राम खेलान ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ एकटा मनोरञ्जनके खातिर मात्रे बनेलियै अपने सब देखू आओर भरपूर मनोरञ्जन उठाउ एहिसँ आओर एकरा जब बढ़िआँ लगल हैत ई वीडियो तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै आओर कमेंट लिखै लए नहि बिसरब आ बेल आइकन घंटीके दबेबे करबै तकर बादे ने नया नया वीडियो देखै लए मिलत अपने सबके नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।